जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब गोटा? और स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल एंड फेसबुक पेज पर। और आइ छी करवा चौथ और हम आबि गेल छी हम अपन नैहरा। और एतऽ मम्मी सब किछु पूजाके कए कऽ रखले यऽ और हम कए रहल छी पूजा। और देखियौ एतऽ सब गोटा बैठल यऽ, भाभी, काकी, मम्मी सब। और एतऽ जे यऽ हमर भतीजी, ओ जे यऽ कथा कहि रहल यऽ, देख सकै छियै। हमर बड़का भाईजी छै, ओकरे बेटी यऽ, बेटी छी। तऽ सब गोटा बैठ के एतऽ पूजा सब कए रहल छी। और मम्मियों के चौठ के उपास छी, तऽ मम्मी करवा चौठ नहि करैया, बाकी चाँद के अर्घ दए के जे छै खाया। तऽ चौठ करैया मम्मी मेन मेन। आरती निकालब, ओकरे निकाल। जय गणेश। पूजा पाठ भए चुकल यऽ और भए रहल यऽ आरती गणेश जी के। तऽ जे भी छै विघ्न हरता, सुख करता, रिद्धि सिद्धि करता, जे भी यऽ सब गणेश जी यऽ, तऽ गणेश जी के आरती होना चाही। तऽ भए गेल यऽ पूजा पाठ सम्पन्न भगवान के कृपा से। और अभी जे चाँद देख के हमर पतिदेव हमरा जल पिया रहल यऽ, तऽ देख सकै छियै। और देखियौ भाभी, काकी सब सब यऽ अङ्गनामे ठाढ़। देखियौ कते सुन्दर चाँद दिखाई दए रहल छै हमर अङ्गना से डायरेक्ट। हम सोचलियै छत पर जाय पड़तै, लेकिन बहुत अच्छा से चाँद दिख गेलै। देख सकै छी कते सुन्दर से चाँद दिख रहल छै। तऽ बहुत सुन्दर से सब कुछ भए गेल। तऽ केहन छी, केहन लागल हमर वीडियो अहाँ सब गोटाके, तऽ जरूर कमेंट कए कऽ बतायब केहन लागल ई वीडियो करवा चौथ पूजाके। तऽ हमसब जा रहल छी बजरंगबलीके मन्दिर प्रणाम करै लए, किया तऽ मम्मी कहलक जे पूजा कए के उठलियै तऽ पहिले भगवतीके तऽ कुल देवताके भी प्रणाम करलहुँ। तऽ ओ वीडियो नहि देखेलहुँ अहाँ सबके, बनबे नहि करल। और एतऽ बजरंगबली मन्दिर आयल छी तऽ हमर भाय पीछाँ पीछाँ आबि रहल यऽ मोबाइल लए कऽ ब्लॉग बनेला। तऽ देख सकै छियै बजरंगबली हमर कते टाक छै, बहुत बड़ा बजरंगबली छै। ई खुद से ई बजरंगबली आयल छथिन, एकरा को आनले नहि यऽ। खुद हमर द्वार पर बजरंगबली तुलसी माता के मतलब पूजा नहि होइ रहै, कुछ कांड भए गेल रहै, तऽ बजरंगबली जे यऽ खुद से द्वार पर हमर राखल रहै ध्वजा और तुलसी। तऽ ओहि दिन से बजरंगबली के मंदिर बनल यऽ। स्वप्न में बजरंगबली आयल रहै बड़का पप्पा के हमर, तब बजरंगबली के मंदिर बनायल गेल यऽ। ई कहानी अहाँके जरूर बतायब बढ़िआँ से, हमर सच्ची घटना पर आधारित यऽ ई मंदिर, जकर मतलब वर्णन नहि कए सकै छियै। दिक्कत नहि हमर छौ। द्वार पर से किछु चोरी भी नहि भए सकैए, बजरंगबली पूरा रक्षा करैए।